लेकिन हम आइ ओ चीज करऽ जा रहल छी जे कोनो लड़की नहि केलकै। ए दीवा के पापा, तो के ना मिली, बस हमके मिली। हे भगवान, ई लटि जाय, लटि के सुखा कऽ काठी भऽ जाय। मार डालोगी, पूछ काट डालोगी। मेरी बिटिया रानी उठ गई, मेरी बिटिया रानी उठ गई, मेरी दीभा बेटी उठ गई, मेरी बेटी उठ गई रे, उठ गई मेरी बेटी। I love you बेटी। ओ बाबू, I love you बेटा। गुड मॉर्निंग, जय सिया राम। ना ना बेटा ना, जो बाबू भोरे भोरे गाय जेहन सुकून कतऽ मिलतै। वाह वाह, ए दीवा के पापा, तो के ना मिली, बस हमके मिली। गर दुनिया भर के सबसे एकदम बेस्ट सुकून है। हो गॉड, कहियो काल लगैत रहै कि ऑपरेशन भऽ गेलै, हरदम डाँड़ दुखाइत रहै हइ, ऑपरेशन जे चीरल हइ ओ दुखाइत रहै हइ, टीस मारैत रहै हइ, डाँड़ हरदम कनकनाइत रहै हइ, हड्डी सब दुखाइत रहै हइ, माथा दुखाइत रहै हइ, मतलब हार्मोनल अनबैलेंस भऽ जाइत रहै, तब बड़ा दिक्कत लगैत रहै। मोन होइ केन कैला हम बच्चा जन्मा लेली, लेकिन जब एना जे लै छी बच्चाके तब ओ चीज सब सब बिसरि जाइ छी, कुछो नहि हइ ओ चीज सब। ई चीज सबसँ बड़का हइ, सबसँ बड़का हमर बेटी, हमर बेटी, हमर बेटी, हमर बेटीके खिचड़ी सेहो बनि रहल अइ। दीवाके नानी खिचड़ी भोरे भोरे चढ़ा दै हइ ताकि ई उठिते खा ली, एकर टाइम टेबुल हइ ताहि दुआरे। तऽ जाइ छी आब एकर मुँह कान धोबै गरम पानिसँ, मुँह सब पोछि देबै, ताहिके बाद एकरा खिएबै। दीवा बेटी, एतऽ तऽ सब दिन मतलब उठे है तऽ 10-15 मिनट एना चिपकल रहै, चिपकल। दीवा स्कुटी हाँक्बे, स्कुटी स्कुटी हजुर। जा रहल छी गाइस संकट मोचन बजरंग बली जी के मंदिर। दीवा के लाका मम्मी साथ में मम्मी दीवा हाय भन्थ्यो। के पो के पो भालु बनल है दिगो भालु। भालु भालु आलू टुन टुन टुन। देखिए भालू के, भालू के माया कर, माया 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 फेर बदमाशी करे रहा। देखिए बदमाशी, देखियो बदमाशी निकाल निकाल। गाइस देखियो हमार लौटा के कारण यह है कि हम बहुते काम करे लगी अब मेहनत करी छी। ये वही साइड से वीडियो करता तो काम नहीं देखा। आब सेट पर आबि आबि कऽ काम खोजि खोजि कऽ काम करै छी। ई सब कहै ला ने दीदी हम कऽ दै छी, ला ने दीदी हम कऽ देबा, हम अपने करब। नहि उएह तऽ केलकै गे, उएह केलकै आ बात करै छै। ई पूरा मटर जते छलै सब मनीषे जातामे पिसलक। तऽ हम कहलियै एहिसँ नीक जिम कथी होतै ने। आब एते ई बाकी रहि गेलै। गाइस अहाँ सब सोचित होबै कि चना मटर कैला अथी जतामे पीसै छी। ई चना मटर 2-3 महीना पहिले के है और सूरा सब लागि गेल छलै, तऽ सब गोरा कहै छलै फेंक दे फेंक दे फेंक दे। केना फेंक दियै? आइ पैसा पड़ल चीज है, हमरा एक एक पैसा एक एक पाई के माया लगी नहि गे। कते मेहनत से पैसा कमाइ छी से सब गोरा जनै छी, सब गोरा कमाइ छी। आ चना मटर जेहन हेल्दी चीज फेंक देबै से नीक है। ताहि दुआरे हम सोचली, हम एकरा सबके कहली तोरा सबके जिम्मा दै छियौ, एकरा सुखा के पीसऽके इंतजाम कर। लामी गे हमहूँ लटक धर धर न धर न। सही बात। ताहि दुआरे ले ले पीस मार कर पीसऽ लागे सुन हमरो लटक के है ना, हम सब सौंसे सौंसे निकालि दैहिया। ओए हे हाय ने एकरा बुझते तनी दम लगो ना। अब धरी रुक रुक। एक काल पुनावस तऽ हमरा मनीषा एकरा कुछो नहीं अबे है गाइस, एकरा ई अभी सिखबे करे है, एते साल से सिखबे करे है। खाना बनाबे नहीं अबे छले, कुछो करे नहीं अबे छले, आब अबे है ने कनी कनी। आब पूरा अबे पूरा अबे है। देखियो सिखलक है, सीख लेली। हम सब खानो बनाइ सिखबै छी। जकरा सबके सीखऽ के रहत चलि आयब। रुक धर दे आराम, अथी कनी हाथ के एकदम अथी कर दे कर। हमरा कते अबे मजा आएगा। अहाँ सब भगवान से दुआ करू कि ई लैट जाए। हे भगवान ई लैट जाए, हे भगवान ई लैट जाए, लैट के सुखा का काठी भ जाए। हे प्रभु, हे हरे राम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंदी, ये लट क्या हो जाए। गया? ये क्या हो गया? ये फूक से सूख हो गया। काम कर ले तो जे कहबे से करबे हे। दीदी चल माटी ढोबा चलू ओते हम चल कोई दी धान पीट, धान पीट दो, सर्दी हो जाए। मार से दही दीदी। कारण कारण बुझलियै अहाँ एकरा मोटाइ के कोनो काम कहबै ने कहते ई भऽ जेतै ऊ भऽ जेतै आ कहते कहते हम लटबे नहि कहबै छी। दीदी बहाना वाला एकटा समस्या। कथी? ई वाला अथी शैम्पू सब कऽ सकै छी? हाँ हाँ हम देखियौ हम ब्यूटिशियने छी। नहि हमरा किया कोन काम नहीं अभी हवा दीदी? हमरा से पूछ के सब शैम्पू करे है, कंडीशनर करे है, ट्रीटमेंट करे है। तऽ हमरा काल्हि कहाँ देलियै जवाब ये पार्लर वाली? कथी कह नहीं देलियौ? मुल्तानी मिट्टी में एलोवेरा जेल मिला के लगो। हाँ के देलकै ने। नहीं 10 कहलियौ। बजे रात में गेलियै तब भी सही रही। तो दिन में कर अतै ले नहीं आ। हाँ कोई कह मुल्तानी मिट्टी नेचुरल है। के अथी कतऽ धरलियै? फेशियल करा ले ना बढ़िया रह। अपना आर जाय मनीषा बियाह कहिया 20 बरस पुगतै। 20 वर्ष से पहले हमहूँ कहियो कुछो नहीं करे नहीं चले, 20 वर्ष के बादे हम करे। अभी हम कते उम्र भऽ गेलै हमर? कहू 27। तू कही कते उम्र भेल तोहर? 28। तू कही। 27 ने। अब अहाँ 28। हम अभी 21 वर्ष के छियै। दीदी अपना सबके जन्म एके दिना भेल है। तोरा हमर ना नहीं गाइज साचो कहै छी, एकदम रियल लड़की अपन असली उम्र नहीं बतबी, लेकिन हम आई उ चीज करऽ जा रहल छी जे कोनो लड़की नहीं केलकै। हम पूरा 29 पुगि गेली आ ई जून में आबऽ वाला जून में हम 30 पुगऽ वाला छी। आंटी हम कहै छी ने आंटी कही हमरा ई सब कहबे नहि करे आंटी हमरा ई सब बच्चा है हमरा गाड़ी में। तोहर कते वर्ष भेलो? 17? पूस 22 गते के 17 पूरा पुग के 18 रनिंग में तब चलल। 17-18 वर्ष हम के ई 20 सब के बच्चा सब। हम 20 के रनिंग में चली छी अखन। बच्चा सब जा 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 घर तर साफ कर जा। नहीं गई तर भाग जा जा। बच्चा ई सब हमरा सब सामने में अब बात करे हमरा से। क्या कही देता है? 17-18 बरस के आदमी है, 20 वर्ष से कम के नहीं थी। ई सब जल्दी बढ़ जाए, आइ काल्हि के बच्चा सब बहुत जल्दी बढ़ जाए। तऽ दीवा के देख छी कते दिन से छोटे कहाँ जुआन गई उ बड़का नहि भेलै दीभा, बड़का नहि भेलै। दोसरा जुआन के बच्चा के बात देखी की गो छै? गान पेरुआ जकाँ जुआन के करे। बात की छै? आ दीभा दीदी की बाबा चक्कर मारे जवान भऽ जाइ तऽ दीवा कहाँ भेलै? एके साल में जुआन भऽ तू जेतै। देखी ना, 5-6 साल के बाद दीवा तोरो से बड़का रहो। ए, ज्यादा नहीं हो गया भाई साहब? मीडियम में बोलो। थोड़ा कम बोलो, थोड़ा कम। इनका बढ़ा चढ़ा के कहि दै छी ताकि ओकरा लाज लिख देतै। दो चूहे थे, मोटे मोटे थे, छोटे छोटे थे, वो तो खेल रहे थे। मार डालोगी, पूंछ काट डालोगी, हम तो नहीं आएंगे, हम आ बन आ देखी आएंगे, हम भाग आमा खै आमा। हम तो नहीं आएंगे, हम भाग जाएंगे। फिर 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 माया, जा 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 जा, उठ उठ, ला गाल में, गाल में, गाल में, गाल में। बा